बाबूजी अहाँ चिंता नहि करथिन, हम जाइ छियै दाइके तैयार कऽ दै छी। चलू दाइ। ठीक है कनिया, जाओ। हाँ, चलू। जाओ कनि हमरा बेटी के तैयार कऽ दियौ, लड़को वाला आबिए वाला हेतै। जाओ, हमहूँ यहाँ छानि दै छियै। चुनालाल जी नमस्कार, नमस्कार। आ, नमस्कार नमस्कार नमस्कार। आइयो आइयो, अपने आइयो, पधारियो। गरीब के कुटिया में पधारियो सरकार, पधारियो। चुनालाल जी। आइ। अरे कम से कम ये जो है घर तो बना लेते हैं आप, हैं? कैसा झोपड़पट्टी में रहते हैं, कैसा झोपड़पट्टी में रहते हैं आप, हैं? की कहै छी सरकार, गरीब आदमी छी, कहुना कहुना कऽ के दे ई कोरो बत्ती बत्ती सब दऽ के आ कहुना कऽ के अल्बेस्टर दऽ देने छियै तब तक रहै लए। अब बेटा सब है, बेटा सब अपन कमेतै खटेतै तऽ अपन घर और दुआर ये बनेतै। कुर्सी कौन सा कुर्सी लगाए हुए हैं, हैं? 5 रुपए दिया क्या पीस आपको टेंट वाला? 5 रुपए दिया है? देखियो ढोराय बाबू, अरे 5 रुपये दे चाहे 10 रुपये दे, हम तऽ कहुना कऽ के गरीब आदमी छलहुँ, इज्जत राखैके लेल इहो कुर्सी लगा देलहुँ। अब यहाँ पर पधारियो। अरे सोफा वाला रखना चाहिए, उसमें कपड़ा जो है उजला कलर का आता है कवर वाला, वो कपड़ा लगा कर रखना चाहिए था। बुझने नहीं आता है आपको, बुझने नहीं आता है। बैसो सरकार। बेटा हाँ। बैठ जाओ, बैठ जाओ, क्या करोगे? ठीक है पापा। गरीब आदमी है। इतना गर्मी है पापा। कोनो तरह के दिक्कतो भेलै सरकार आबै में? आँय? कोनो तरह के दिक्कत नहीं हुआ है। अच्छा अच्छा। मुझे की नहीं। आ, या। पापा वाटर पियेंगे। क्या वाटर पापा, वाटर वाटर। वाटर पियेंगे? हाँ, वाटर। चोला जी पानी दीजिए, पानी दीजिए। बोलिए। ए पगला गए हैं आप, पगला गए हैं। ये कहाँ का पानी ले उठा करके, कहाँ का पानी ले आए? सरकार अपना कल के ही कौन बोलिए, ठंडा बोलिए। पानी है कौन कल के 10 बमा चला के आ रखने छलहुँ अखन। अरे अहाँ चापाकल दुआरे। का पानी जो है जौन मजदूर पीता है वो पानी को जो है माल मवेशी पीता है, समझा कि नहीं समझा? जानवर समझ रखे हैं आप हमको। देखियो सरकार, हम ओते पाइ वाला पार्टी नहीं छी जे अहाँ जे फरमाइश करबै उ हम अहाँके आनि के देब। देखियो हम अपना बारे में सबटा परिचय हम दैये दै छी। अरे सोचना चाहिए आपको हैं? कि आपका जो दामाद होगा वो बैंकॉक में रहता है, हैं? उस पर्सनैलिटी के हिसाब से, उस पोजीशन के हिसाब से आपको व्यवस्था करके रखना चाहिए था, हैं? बिस्लरी का बोतल काहे लाया? देखियो सरकार, बिस्लरी वाला या कोनो वाला बोतल पानि खरीदुआ के अबै आनि के हमरा देत से हम नहीं दऽ सकब, किया तऽ हम गरीब आदमी छी। हम अहाँके अपन पूरा परिचय दऽ दै छी, अहाँ सुनि लिअ। देखियो सरकार, बोलिए। हम बूढ़ ठेर भेलहुँ, कहुना कऽ कऽ ठेला घीच के एक एक रुपैआ कमा खटा के ई कहुना कऽ के घर बनेलहुँ। अब चाहै छी शुभ शुभ कऽ के अपना बेटीके खाली बियाह कऽ दू ताकि ओहो अपन सासुर बसे लगे, बुझलियै? ठीक है, ठीक है, ठीक है। अहाँ जे कह रहे फरमाइश थे करबै से नहीं हैत। की कहलहुँ? कह रहे थे कि मुद्दा पर हम लोग बात कर रहे हैं। हाँ बाजू ना। ठीक है, बचिया को बुलाइए, बचिया को बुलाइए। हम बजबै छी। ज्यादा टाइम नहीं देंगे हम लोग को, टाइम कन्या ये ये कन्या। हाँ। ए, कालू की सुनू ना, कनी चाय बनल है, कनी चाय छानि के हाँ। आ कनी दाइ के साथे लऽ के आउ। दाइ। लऽ के आउ। आरो हम चाय जे हाँ। छै, चल। लऽ के आउ, आउ अबियौ। बेटी। जी पापा। लड़की को अच्छा से देखना। जी पापा। बुझा कि नहीं बुझा? जी। हाँ, कहाँ है लड़की? हाँ, आबि गेलै, आबि गेलै सरकार, आबि गेलै, आबै। बैठाइए, सामने बैठाइए। ई अपने के लड़का भेलै की? यही ना लड़का हुआ मेरा। कहाँ रहै जो छथिन? बैंकॉक में रहता है। ओ, बैंकॉक में रहै। हाँ। कोनो नौकरी करै छथुन की? क्या नौकरी चाकरी करै छथुन बैंक में, बैंकॉक में की? करता नहीं है तो हैं? चल। आओ आओ कनिया आओ। ए, एहि के सरकार आटा दिअ। ओ गोर लागा दाइ, गोर लागा। तो यही लड़की है आपका? हाँ, इहे भेलखिन लड़की। ई हमर बचिया भेल। आ ठीक है, कहिए बैठने के लिए, बैठने के लिए कहिए, बैठने के लिए बेटा। हाँ पापा। चाय पियो, चाय कनिया पियो। कनि हमरा की? दाइ के पेट बढ़ाइए। जाथिन उम्हर बैसथिन कुर्सी लथिन। चुना लाल जी। कैसे चाय पापा? कैसा चाय दे दिया आप? कैसा चाय दे दिए हैं? पूरा पेन छुट छुट चाय है, इसमें दूध का दरासी नहीं था, खाली पानी दिख रहा है। अरे बेवकूफ समझे हैं। अरे केहन बात बाजै छथिन, दूध वाला चाय छै, कहै छथिन पानि वाला छै। हम तऽ दूध डालि कऽ बनेने छलियै चाय। देखिए ज्यादा आप मत बोलिए, है ना? गार्जियन से बात कर रहे हैं। कौन है ये जनाना? ई बगले के पुतोहुए लगथु। हाँ। तो बगल के हैं तो बगल नहीं तो बात कीजिए। लबर लबर बीच में बस्ती है। बस। लबर लबर। बैस बैस बैस, कोनो तरह के त्रुटि हेतै तऽ क्षमा कऽ देब सर। हाँ बुझते हैं। कते तक पढ़े हुए हैं? जी एहि बेर हम मैट्रिक के परीक्षा देबै। चूनालाल जी, अरे पगला गए हैं आप हैं? ये बात सब खोल के हमको कहे ना कहे फोन पर यार हैं? ये मेरी लड़की जो है मैट्रिक का परीक्षा इस बार देवे करेगी। देखियो सरकार, एहि बेर दसमा में है, अगिला बेर दसमा के परीक्षा देतै, इंटर में नाम लिखा लेतै। पापा बस भऽ गेलै। मैट्रिक भी नहीं पास हुआ है। वही तो कह रहे हैं, मेरा बेटा ग्रेजुएशन किया हुआ है, हैं? और आपकी बेटी जो है मैट्रिक का पैसा देवे करेगी। मैचिंग कर रहा है, किनको किनको मैचिंग कर रहा है? देखियो सरकार, अहाँ देहरी पर हमर बेटी चलि जेतै तऽ यहाँ ग्रेजुएशन कराओ चाहे जे भी कराओ, आ चाहे हमरा बेटी के नहिए पढ़ाओ। अरे हाँ, के आदमी रहत, रिश्ता अहाँ जे भऽ जेतै तऽ ई आगे जते पढ़ा सकै छथिन ओते दाइ पढ़थिन, कियाकि पढ़ैमे बहुत तेज छथिन। अच्छा ठीक है, ठीक है, कोई बात नहीं, कोई बात नहीं है। जहाँ तक पढ़ी है ना उससे आगे जो है मैं तुरंत जो है डिग्री प्राप्त करवा दूंगा। ठीक है ना? क्या बेटा? हाँ पापा। अरे वो जो फुलचुनिया मैडम है, हाँ, हाँ। वो कब काम आएगी? हाँ पापा। उसको तो पैसा देंगे और तुरंत जो है एम बी ए का डिग्री बना देगी। आय? सही पापा। चूनालाल जी तऽ हमर बेटी पसंद भऽ गेल सरकार। पसंद है, पसंद है। चलू जाय। देखिए। जाय हो। दाइ रिश्ता तऽ हमरा लागै छै कि भऽ जायत, बहुत खुशी हमरा मिल रहल यऽ। देखिए चूनालाल जी। जी। अरे आपसे मैं एको गो पैसा नहीं लूंगा। एको गो पैसा नहीं? ना। यो सरकार, अहाँ के चरण कहाँ है? अहाँ तो साक्षात भगवान छी, भगवान। अरे पूरा देवता बात आप छी। सुने कहाँ? यहाँ- उठिए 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 उठिए, पूरा बात सुनिए पहले, उसके बाद कोई दिमाग लगाइए, बुझे कि नहीं बुझे? देखियो पूरा बात एहिमे सुनै के की बात छै। आय एहन कम इंसान रहे जे बिना दान दहेज के बेटा के बियाह करे है। आय, अरे हम अहाँ इस तो विवाह साक्षात में जो है देवता छी। हम जो है हाँ। एक भी पैसा नहीं लेंगे, है जाय ना? हो हे माँ भगवती, हे माँ भगवती। जे ने सोचे छलहुँ लेकिन- ओहने भेल हमरा बेटी। लेकिन बात में लेकिन है। लेकिन। बुझे हमारा बेटा का जो है कुछ मांग है, कुछ ख्वाहिश है, समझे कि नहीं? उसको मात्र पूरा करना है। क्या बेटा? जी पापा। क्या मांग है तुम्हारा? कह दो ससुर जी को। ओ मेरा एक 4 व्हीलर गाड़ी चाहिए। 4 व्हीलर गाड़ी? हाँ। 4 व्हीलर गाड़ी। समझ गए ना? और पापा एक गले में चेन चाहिए। क्या कहा? पापा एक गले में चेन चाहिए, सोना का। गले का चेन चाहिए, सोना वाला। सोना का पापा। हे भगवान, एते कतऽ से हम दऽ पेबै? गरीब आदमी छी हम। तऽ सोचै छलहुँ कि 1 लाख 1.5 लाख में भऽ जेतै तऽ अपन बेटीके बियाह कऽ लैतहुँ। एते डिमांड कऽ रहल छथु। भौजी। हाँ। सुनै छी ने? हाँ, हम तऽ सुनि हुनकर रहल। पापा कहलखिन कि हम कुछो मांग नहि करब, 1 रुपया नहि लेब, लेकिन हिनकर बेटा तऽ ये सब डिमांड करै छै जेकि हमरा सबके सपनोसँ दूर छै। अरे दाइ अहिना बेटा वाला मांगै छै, लेकिन मैनेज भऽ जेतै, अहाँ चिंता कथी लग। पापा एक हाँ। चीज और, एक अंगूठी भी चाहिए सोने का, वो भी। ओ सोना का अंगूठी भी चाहिए? जी पापा। मिल जाएगा, मिल जाएगा। भौजी। हाँ। की सब मांग करै छियै? मांग करिते जा रहल छै, करिते जा रहल छै, ओ भी एते महंगा महंगा। अरे दाइ की करू? समझ गए ना? ये मेरा डिमांड नहीं है, मेरे लड़के का डिमांड है। हाँ। क्या बेटा? जी पापा। तो ये सब दान जो है पूरा कर दीजिए और बेटी का शादी कर लीजिए। देखियौ सरकार, अहाँ तऽ हमरा ऊपर ततेक बड़का बोझ नहि दऽ देलहुँ कि हमरा तऽ मुड़ियो उठे लायक नहि छोड़लहुँ। क्या कहे आप? ज्यादा वजन दे दिए आपको? जी ज्यादा वजन ए हमरा दऽ चूनालाल जी, देलहुँ। एते जब डिमांड मेरा बेटा को पूरा नहीं कीजिएगा तो कोठा वाला घर और बाबरी वाला बोर्ड देखते रह जाइएगा, देखते रह जाइएगा आप। देखियौ सरकार, तैयो गरीब आदमी ओते कतऽ से दऽ पायत अहाँके। तो नहीं दे पाइएगा तो ये चूल्हा पर चाय बनाइए और उसको जो है कप में ढाल के फूक के पी लीजिए, बुझा? और सो जाइए चुपचाप। खुआब देखता है कोठा वाला घर हो आ बबरी वाला बर हो। कतऽ बेचती हमरा बाबूजी के कहि रहल छल। सही बात कहि रहल। कहियो तो अरे देखा आयल है तऽ नीक जकाँ देखते ना, और जते दे सकते हमर बाबू ओहन बात कहते ना, और एते ज्यादा ज्यादा मांग ऊपर से भेजती। बेटा। जी पापा। चलो, ये पार्टी लेन then करने वाला नहीं है। चलिए जा। पापा। आहाहाहाहा। रुकू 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 रुकू, कहाँ जा रहल छी अहाँ सब? आप लोग कौन हैं? हम? हाँ। अरे हम भेलियै हिनकर बेटा आ ई भेलै पुतोह। ओ तो तब से नहीं थे आप लोग यहाँ पर। आब निकलि के आयल, आब निकलि के आयल। तखन से कुटुम्ब बैसल छल तऽ एको बेर नहि आयल, आ जब जा रहल यऽ कुटुम्ब तब आयल निकलि के घर से बाहर। तो आप इनका बेटा हुए? हाँ। और ये उनके पोती पुतोह? हाँ। देखै छियै भौजी, तखन से एको बेर देखला नहि एलैया। हाँ, जब बुझल के बेइज्जती भऽ रहल है तऽ दही में सही लग बचे सही ले। बात कहि रहलियै हन अहाँ। कमरा चले चल। आपसे मिलकर मुझे बहुत खुशी हुई। हाँ। कह रहे थे कि आपके पापा को जो डिमांड कहे वो पूरा नहीं कर पा रहे हैं। कहते हैं गरीब आदमी है, कहाँ से देंगे, कहाँ से देंगे। ऐसे विवाह होगा? हाय, मेरा बेटा ग्रेजुएशन किया हुआ है, बैंकॉक में रहता है, फिर ये मिल जाएगा। की हवा पानी निकलि गेला? छल छल करै छल, लट लट करै छल जे बेटी के बियाह कऽ लेबै, कऽ लेबै बेटी के बियाह। कऽ नहि लेला? कर ले बेटी के बियाह। अभी बाबूजी कहलखिन हम खून बेच के बियाह हाँ। करब बेटी के। एको पुआ खून निकललन कि नहीं निकललन शरीर में से? हैं, शर्म से कथी पानी पानी भेल छा? मुड़ी उठा के बजा ना, अभी बकार नहीं है। हैं, बाप रे, यौ हम तऽ पहिले कहने रहियै कि एकटा भिखारी लड़का है, ओकरा से बियाह करा देला, आ से बुझियो हमर बाप नहीं मनलकै। करेक्ट करेक्ट, यही करना चाहिए था इनको, लेकिन बिना मतलब के माथा पर पर टेंशन बाप ले के पढ़ पढ़ के देखबै छलै, पढ़ पढ़ के कि बाबू हम देख कते पढ़ल छी, तऽ ई छौड़ा के सामने इंग्लिश बजही ना, बजही ना। तोरा हम कहै छियौ कि कतनो पढ़बे नहि तऽ बर्तन भरा चूल्ही चौका करबे। अरे बस करू कनिया। आ एकरा ना देखियो, एकरा मुखिया के बेटा पुतहु एतऽ कोई ने, आ ई दीहो रानी भऽ के छल छल करे अरे लट बस लट। करू मंगला बौआ। अरे चुप। कथी बस करू? करू। हैं, अहाँ सब जे छै, अरे केकरा के नहि जाइ छै बेटी? कहै छै एके गो के बेटी नहि होइ छै, बेटी समाज के होइ छै। आइ हमरा जब फोफी से लगाबिया ताई हम अहाँके आंगन एली हन। नहि। हाँ, हाँ। ए, लेकिन- ओ आंगन अइलियै लेकिन बेटा पुतोह के झगड़ा लगबल छल। अरे उ तऽ ई इंसान के छै, अपन पड़ोसिया अपन ही तऽ झगड़ा फंसाबे दुनू दिस। हाँ। ई तऽ जनी देखबै खीर आ तनी नहीं जाने लगबै मारा भीड़। खीर। केहन बात चमन बोलि रहलियै। चिकनी है, चमन चिकनी। हे भगवान, हे केहन बात बोलि रहल है? आँय? आइ तक हम ककरो आगि नहि लेसलियै, जहाँ तक आगि सुलझा देलियै, लेकिन कहै छै फोफी सुनि रहलियै हन अहाँके भाय भौजाइ। चूना लाठी रे बेटा, आपका ठीके कर रहा है। जब क्षमता नहीं है ना बेटी का शादी का है तो किसी भिखमंगा के साथ कर दीजिए, फ्री हो जाइएगा आप, फ्री हो जाइएगा। सुनू ना, तऽ कहिया के डेट फाइनल भेलै? कौन की चीज का? कहले अहाँ? भिखमंगा के साथ हमर शादी? भिखमंगा के साथ? यार नहीं तो क्या? भिखमंगा के साथ? हाँ। अरे कैला कैला तो भिखमंगा के क्योंकि साथ? आपके पिताजी के पास पैसा नहीं है। अच्छा। हाँ। पैसा नहीं देखा मतलब कि कोई भिखारी के साथ शादी भऽ है? बिल्कुल नहीं। तो तब अहाँ की करले मुंह उठा के हमरा आंगन में? पहले नहीं सोच लिया? आय खबरदार जे अखन के बाद एक बार भी और नाम ले ली कि भिखमंगा के साथ शादी कर देता, मुंह न चलाब अहाँ के, हम आंख निकाल के हाथ में गोटी खेलेला। बेटा। हाँ पापा। डर लग रहा है हमको। पापा, लड़की बहुत जबरदस्त बोल रही है। वो खिसियाया हुआ है। ओ मामला जो है बहुत बिगड़ जाएगा। भाग ले। तुम पापा। कुछ नहीं बोलना, बुझा? ठीक है पापा। हाँ, ऐसा करते हैं, हम लोग यहाँ से भाग चलते हैं, भाग चलते हैं। चलो पापा। हर भौजी, अहाँ की कहलियै या बड बाप के पढ़ के देखबै छलियै? आय कतबो पढ़ लेबै तऽ चूल्ही चौका करहे पड़ता। सही बात कहै छी। गलत सोचिया, गलत सोच है अहाँ के। अरे आजकल के जमाना में बेटी पढ़ के की नहीं केलकै या? भौजी, अगर पढ़े लिखे है ना तो बेटियों इंजीनियर बने, ऑफिसर बने है, बड़ा बड़ा पद पर नौकरी करे है। लेकिन अहाँ समझ जे घटिया सोच रहते, जब पढ़ले रहते तो घटिया सोच रहबे करते ना। और बात ई नहीं रहले कथी छै चुलिया फुकबे हम एक न एक दिन यहाँ पढ़ाई कर कर का हाँ ऊ काबिल बन के देखायब जे कि अहाँ सोच नहीं तो आवे सपना में, कहियो सोच नहीं तो नहीं। अरे हमर बाबूजी के पाग गर्व से ऊंचा होते तेहन नाम करबे एक दिन हम। कहाँ ना बेटी चूल्हा फूकते ना बर्तन बासन मजते, यह काम रह गेलै बेटी के, यह काम। आय ए, तू ज्यादे बोले छा, बेसी नहीं बात, अरे बुझली तू ना? तो चुप रह, तू चुप रह। हम मोगिया कभी चुप रहूं? घर वाली के सारी तरह में जोनु का कर रहे छा, मोगिया हा छा तो मोगिया हा। आय हो बाप के कोई आब के बाहर के बेइज्जती करे है, ओकरा से तू मिला छ दही में सही लगबै छ। आय ई केहन के बेटा? बेटा you होय है जे कि बाप के कतो कोई बेइज्जती करे तो ओकर हाथ उखाड़ के फेंक दे है, ओकर मुंह नचले है। अपन बाप के बेइज्जती कोई बेटा नहीं बर्दाश्त कर सके, लेकिन तू कखनो हमर भाई भय न सकै छै, कखनो हमर बाबूजी के बेटा भय न सकै छै। अगर रहतो ओकर असली बेटा ना तो ओते बेइज्जती सुनबे न करता अपन बाप के खातिर। बेटा लाल जी बाबूजी। जल्दी भागो यहाँ से, चलो पापा। मामला गर्म हो चुका है। चलो ना। नहीं तो कुछ होता। कहाँ कहाँ कथी कहै छलियै दहेज में अहाँ सबके की की चाही, की की चाही दहेज में? ये सुअर सन के मुंह काला के करिकबा के कर लुठा के। पापा। आ कथी चार चक्का चाहिए, चार चक्का? हां कथी कहले? सोना के मटका चैन चाहिए गला में, कुत्ता के पट्टा बांध देबे त नहीं होता है कुत्ता के पट्टा। अरे हीरो के औलाद, चश्मा निकाल। एक्सक्यूज मी, निकाल मेरा चश्मा। बेटा कुछ नहीं कहिए। अच्छा हाँ। आपको नहीं कथी पता। कुछ नहीं कहिए? तोरा के कहे? देखिए बैंकॉक में रहता है मेरा बेटा। बैंकॉक में रहता है तो जाके कहीं बैंग मारिए, बैंग मारिए और मेरे सामने जुबान मत चलाइए, ठीक है ना? नहीं तो दोनों ही चश्मे का शीशा फोड़ देंगे। ज्यादा जुबान चलाते हैं। चार चक्का गाड़ी चाहिए, मोटा वाला चेन चाहिए सोना का, हाथ में अंगूठी चाहिए ना। हम कुछ नहीं लेंगे, हमारा बेटा लेगा ना। ये सबसे बड़ा दोगला तो तू है, तू है दोगला। कहाँ दोगला? शादी नहीं करेगा? शादी नहीं करेगा अपने बेटे का? नहीं नहीं इस करेंगे। करी के शादी नहीं करेगा? नहीं करेंगे। हाँ? पापा नहीं। इस काला वाला मुंह पे आता है दान दहेज लेने। बैंकॉक में रहता है, क्या हुआ? वहाँ पे तेरे बाप का प्रॉपर्टी है बैंकॉक में? हाँ? कि वहाँ पे भाड़े पे रहता होगा, भाड़े पे रहता होगा वहाँ पे। तुम्हारा मुंह उठा के मेरे घर नहीं आना रे, मेरे घर नहीं आना, कभी नहीं, कभी नहीं आना, कुत्ता सा। हाँ? कॉफी चार चक्का गाड़ी देती हूँ, आजा। जय दियो, दहेज के लोग इंसान शर्म से जाकर कहीं डूब मारो दोनों के। देख लेबो, देख लेबो तो की कह लेबी? हाँ, देख करबै, लेबो। करबै। बाजे से नहीं होय है, करहु से होय है। एक दिन तोरा कह के देखेबो हम। अरे हमर बाबू हमरा साथे है। हाँ हाँ हमरा साथे है हाँ, हमर देख बाबू। लेबो। छोड़ो ना, दाता हमर साथे है। ई गलफुलिया से की मुंह लगबै छै? चलू ना। चलू चलू। मुंह लगबा लायको ने छोड़बो हम। कहू तो देखलिए भौजी? हाँ देखलिए ना केहन भाई भौजाई है? अरे हैं? दहेज के लोभित इंसान छलै आ नीक भेल। हम तऽ कहै छी ओहन आदमी से रिश्ता नहि भेल से नीक भेल। सही अहाँके। कहलिए। नीक नहीं तो की पता हो तो देख हमहूँ फंसि जेती। सही बात। बड्ड गुमान कर छलै बैंकॉक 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 कथी छै? मानि लिअ जकरा पाता जकरा पास एते दौलत रहतै ओ दौलत के लिए दोसर के सामने ना हाथ फैलाबे न करते भीख मांगे जी का। लगे जेना कि भीख मांगे आयल छलै, शादी करने, शादी के रिश्ता करने आयल छलै हन, भीख मांगे आयल छलै। लेकिन भौजी हम कोना होते है, केना होते? हमरा तऽ टेंशन होइया यार। अरे किया अहाँ टेंशन? कियाकि देखे छियै जते भी लड़का सब देखे आबै छै, जते भी घटकैती जाइ छै बाबू, ओतऽ सिर्फ और सिर्फ दान दहेज के मांग करै छै। लड़की पढ़ल होना चाही। आँय, और हम तऽ ओते पढ़लो नहि छी। आ सबके हम की कहलियै कि हमर बाबू साथ यऽ हमरा, हम पढ़ि कऽ ओ काबिल बनबै जे कि कहियो कोई नहि बनल होतै। तऽ वही हौसला बढ़ाओ। देखे नहि छी सबके कहे खाली बेटी की कर सके है, बेटी बस चूल्हा फूकतै, चूल्हा चौका में रहितै, बर्तन घिसतै, बेटी किछु नहि कर सके है। लेकिन नहीं भौजी, बेटी कुछ कर सके है ना? हाँ, किया नहीं? बेटियों आगे बढ़ सके है ना? हाँ, अरे वही तो हौसला बढ़ाओ और आगे बढ़ के देखाओ ताकि इंसान जे कहै छै चूल्हा फूके के लायक बेटी छै ओ नहि, आगे बढ़ि के देखाओ बेटी की नहि कऽ सकै छै। अरे बेटी चाहे तऽ प्लेन चलाबै छै, बेटी चारि चक्का से चल चलाबै छै, तऽ बेटी की नहि कऽ सकै छै? सही भौजी, आइ काल्हि के युग में जहाँ देखियो वहाँ बेटी छै, हर दफ्तर हर कुर्सी पर बेटी छै। तऽ हाँ, और हमहूँ अपन हिम्मत नहि तोड़बै, हमहूँ अपन अपन हिम्मत नहि तोड़बै भौजी। और एहिमे हम साथ देब। बाबू, बाबू तू किया कनै छा? बाबूजी बैठथिन। अरे ई किया निराश होइ छथिन? कहै छै खराब जब छूटै छै तऽ नीक एतै। और ई जे अखन से ई हिम्मत हारि देथिन तऽ दाइ के फेर के सहारा बनतै? बाबू तू चिंता नहीं कर, किनको कहना नहीं, कहीं जे भी होय है अच्छे के लगी होय छै। सही बात कहि। बुझलह नहि? अरे ई गेलै तऽ की भेलै, हर ओनाहितो भी आब हम तब तक नहीं शादी करबै जब तक हम कोई काबिल नहीं बन जेबै, जब तक हम कोई नौकरी चाकरी नहीं करबै, कियाकि हम तोहर बेटी छै ने बाबू, और तोरा हमरा पर विश्वास है ना। तो जहिना हमर बाबू के हमरा पर विश्वास है, जहिना हमर बाबू हमरा पर विश्वास करे, तहिना अपन बाबू के विश्वास पर हम खरा उतरबै और एक न एक दिन नौकरी हासिल कऽ के रहबै, ताकि लोग हमरा से मिले खातिर तरसे, मिले खातिर।